कहाँ गेलियै बुझा गे की करै छी लोटा खोजै छियै बुझा बुझा गे तो अनार जाली धेने हौ आय कथी भऽ गेल लोटा लऽ कऽ हम ने गेल छलै दिशा फिरे ने आय तऽ अहाँके बोलैके चाही ने अहाँ नहि बोललियै रह बुझियौ। ताहि दुआरे हम भूलि गेलियै हँ हँ भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै कोनो बात कोनो बात नहि तऽ? तोरा बुझे के चाही जे मतलब आरो लग गेलै हँ लोटा तू किया खोजबी आय चप्पल से फट फट चप्पल खोजे चप्पल कहाँ है आबै छै दूरा पर से बुझा रे रे मंगला तू एहिमे की होइ छी रे ओ भैया पर्स हेरा गेलै कनि उहे खोजि रहल छियै सरवा पागल भऽ गेलै हन आय हाँ हाँ ओ मंगला शर्ट पैंट के नीचा में लड़हा रहल है बुझियो तऽ पैसा वाला पर्स हेरा गेलै तऽ केना नहि ले रहते ए निकाल बाहरे निकलि रहल छी नहि भेटलै भौजी नहि अच्छा भेटलै। तोर पर्स किया एलै आय एहिमे कहाँ से खोज दे भैया कहै छी ओहि घर में एलियै तब पर खोजे ला बैसल छलियै एते ने तऽ पूरा बुझाय कतौ गिर गेल जाहिमे से उहे चौकी तर मे कहलहुँ की बौआ कतौ उजरा हम छूटि खोजि गेल होतौ। देब अहाँके पर्स ठीक छै अच्छा ठीक छै आइ मम्मी गई मिलतौ तऽ खोज के दऽ दिहन ठीक है अच्छा ठीक छै हम चौक पर से अबै छी का कतऽ जाइ छै से गे भलटुनमा के जे बाप के जे मरनी नहि भेलै हँ हाँ, हाँ, एकर भोज भात के आइ बैठक है ओतै से आ रहलियै अच्छा ठीक छै जाउ ने बजेन छलै का ठीक छै हाँ जाउ अबै छियौ बाप रे बाप बाल बाल बचि गेली तऽ भैया आइ देख लेतै यदि तऽ की अहाँके करतै? भैया देख लेत रह तऽ हमरा तऽ बुझाइ कि अहाँके भैया हमरा छोड़िए देते रह सही बात। सही बात अहाँ कहै छी एक बात कहू की? सब चलि गेलै हँ चलू ने फेर से अंदर चलू आ बाहर में नहीं रहो की ठीक छै चलू चलू चल ओते बैठबे तब तू कहना पढ़ाई करबे पढ़बे नहि जा अखन तक खाना पीना के शुरुआत नहीं भेल कतऽ गेल तोर बड़की मम्मी रे चाची कहाँ गेलै दीदी ये दीदी की केवाड़ी लगल छलै की आ सबेर सकाल ए, केवाड़ी नहि लगेने छलियै ओ। ओनते कनि माथा में तऽ दर्द खाना होइ छै पीना नहि नहि बनेलियै तऽ आँय? खाना पीना कोन अथी बना तोरे लै छै बहिनी हमर बहू अखनी चलि एलै आ तऽ हम फँसि गेली घरमे अंदरे हो अंदरे कहलियै दीदी हिनकर दियोर नहि एलै हन शायद आयल छलखिन हँ कतौ छलै? गेलखिन हँ हमरा ख्याल से गे मे हमरा नहि कहल अरे देखी गे बाबू आयल छलै देखी आया मोटरसाइकिल हे लागल हुनकर माय के देखी मोटरसाइकिल तऽ हुनकर एतऽ छै तऽ ई अपने कतऽ छै आँय कतऽ गेलै ये कहाँ है काल्हि बल्कि मम्मी के हमरा घर नहि में जाइ कुछो छियै। कहि के गेलखिन ओते हँ। हे, गए में हमरा नहीं पता कतऽ बल्कि गेलखिन मम्मी के घर जाइ छियै ओते पालबो करबो आ ए, ते जेबो। बौआ एतऽ पर पढ़ हम तोरा पढ़ाबै छी बैठ एतऽ। नहि एतऽ पर बैस ना नहि हमरा टीवी देखे के मन करैया हमर बेटो घर में आबेला मारि करे है हम की करिए कोनो दिमाग अंदरे रहो अंदरे अहाँके कन्या जान जात तऽ हमरा मारि जायत हट हट गे बल्कि मम्मी बौआ कथी लए अंदर जाइ छी अरे जाय जाउ ना पढ़ते में बैठ अरे तऽ हमर रूम है ना ई कोन बेवकूफी भेलै ई कोन मतलब भेलै खरीदल छै हैं? अरे अपना रूम में जा उलबा अरे तोले में पप्पा आई घर में की कोले छे पप्पा ओ पप्पा आई घर में की कोले जा तू नहीं कुछो नहीं कुछो और एहि घर में ओ मोबाइल आयल छलै चार्ज ओ, लगेला हमर चार्जर खराब मोबाइल भऽ गेलै ने तब तऽ बुझी कि मोबाइल सब छौरी चार्ज- हमरा अंदर किया नहीं आवत अंदर किया नहीं अंदर किया नहीं आवत अंदर किया नहीं आवत चल तू बदल खसवा तू अंदर में की करत रे मुगी के साथे अरे मोबाइल चार्ज के बाली तोल में क्या छे तो बेला जा कहीं पिन घुसाबै छलै मोबाइल में अच्छा मोबाइल में घरे में हम बुझै छलियै छी बौआ। कतऽ घुसाबै छै की से बुझै छी हम नियर लगा पति तऽ लाज न होय हां रे बहु मर गेल छलियै वाह आँय, जे भौजाई के पीछे पड़ल छै गे सब खेली गे केहन छै अ तऽ निक से से पर मन नहीं भरे हां जे हमरा से के फंसा अरे देने ऐसन छै कोनो बात नहीं छै हमरा कहबे नहीं कलखिन बौआ ठीक है हल्ला हमर गुल्ला। से सब दूर रह जा, जा, दूर जा, रह जा, दूर रह कनिया। दूर रह हमर से सब तोरा की की बुझाय भेल? हम नहीं बुझै छियै ओ बलका पप्पा की भेला छे माथा पर नुआ लिया कथी नुआ लियै अरे हिनकर बहुत पूरा इज्जत बेच के खा गेलन आय की भेलै से हिनकर रहते हुए हमर घर लग चक्कर है चक्कर है झूठ बोल रहल छै मंगला बुआ ऐसन कोनो बात नहीं छै कि नहीं नहि ऐसन कोनो बात नहि छै अरे हम की बजबे तू की बजबे रे मनसा तू की बजबे ए, की बजबे तू की सुनै छौ की सुनै छौ ये देख दे ये कथी के हल्ला भेलै मारे ये ने चलो पटियाली ओ बलका पप्पा हम हम बतबै कहै छियै कहै छियै हम चर्चा बतबै छियै कई दिन से कते कोई हमरा कहैत रहै छल कि यहाँ के घर वाला के मौगी सब चक्कर है लेकिन कहै छलियै नहीं हमर बड़की दियाद नहीं केना ना कर सकै है आइये। हमर घर वाला हम छीते छी लेकिन भौजाई पर मन छल भौजाई पर ये अरे भौजाई पर जखन हम पहिल के एलियै ने तऽ हम तोला घर में जाइ छलियै पढ़ै लए बुझला हाँ। तऽ बल्कि मम्मी हमरा नहि जाय दै छलै आ जखन तऽ जबरदस्ती गेलियै तऽ केबाली के दोग में तऽ हमर पप्पा नुकायल छलै हाँ ये तोरा पटेली अहाँ से जे ले गेली लोहिया मांग के हाँ हम अइली ना लोहिया लेके तऽ अहाँके घर वाला अहाँके दियादनी पर बैठल रहे बुझलियै दैया गे आ ई दैया। हुलबुल हुलबुल कर लगले आ पुछलियै तऽ हमरा हमरा शंका तखनिये भए गेल कि कुछ ना कुछ गड़बड़ है आ तभी हमरा के कोनो बात नहीं तखन हम चलि गेल जखने हम अंगना से जाइ छियै तखने हमर मर्द खाना हाथ चरबै चलऽ लगै छी है चरबै छी गे अरे ऐसन कोनो बात नहीं छै तखने खिना जाइ जे घुसिया छलै चौकी तर में तऽ कहलकै जे हम पर्स खोजै छी का अखनी छोड़ ले कहि रहलै हमरा घर में छलै का अरे दुन्नू छलै एकेटा घर में दुन्नू बाप रे बाप भैया एकरा जे करे के छै कर केहन भऽ गेल तू बतिया हिनका तऽ जे करे के छै से करत लेकिन हम आबै घर में नहीं रहबै या छोड़ जाइ घर छियै। वाला के छोड़ दोरबा संगे तोरा साइड के अपन बेटा के लऽ कऽ जा रहल छी हम नहीं आइ मंगला बउआ। नहीं हर जाइ छी अहाँ रहबै कैसन भौजाई हो के लऽ गेलियै? कऽ। एतऽ रहिहे। सुन्दर घर वाली है आ मोटकी धबली के पीछे पड़ल छी आ हाय अहाँ घर में आग लगाबै छी आय ए, दूर जाओ शरम विचार तोरा कभी बे नहीं हाँ, रोटी दाबि कऽ मारि दो घर में नहीं कुछ कहते दुआरे आय मार दे हमर लग हाय हाय शरम विचार नहीं तोरा के बेला जिया घर में छोड़ तू निर्लज्जी कहीं के नहीं तऽ आ तू केना भगला तू तू केना भगला तू काला तू केना भगला रे तू केना भगला हाय अच्छा भौजाई पर मन हो ना तोरा यहाँ जिंदगी भर भौजाई के लक जा रहल छौ अपन बेटा के लक अपन नहीं हर आ जिंदगी में घूर कर नहीं तोरा लग घूर कर नहीं थूको फेंका नहीं एबो भौजा होए माँ समा आ तक तू एहन कर एकरा ने ला शरम होय है तनको बेशर्मी है हैं देर तऽ बेटा समान होइ छै आँय बड़ भौजाइ माय समान होइ छै अहाँ कैसन छी बेशरम अगर ओहि के आदमी लिहाज नहीं तऽ एहन कुकर्म करबे नहीं करते दुनू मिल कऽ करबे नहीं करते ताहि दुआरे कहै छी हम जाइ छी चल बेटा चल कन्या हे नहीं रह के है घर में छोड़ दिया हाँ कतऽ जेबै हम छोड़ के कतऽ जेबै अपना घर जा हम कतऽ जाके मरि रहल आब अहाँके कोन मतलब अहाँ तऽ बहु हेबे है ना देलक नाक कान कटा हाँ ना बहु तऽ हमरा के घर में की करू गलती भऽ गेलै हमरा से गलती भऽ गेल? गेलै। की कहै छी, भौजी हमरा ओ अपना बस में के नहि छल ताहि दुआरे जे हम एहन कदम उठेली हानि के चक्कर शुरुए से चलि रहल है ना शुरुए से दिन से हमरा आँख में धूल झका छलै हँ दैबा हो दैबा कहलो कि हमरा माफ कर दिया हमरा से बहुत बड़का गलती भ गया माफ कऽ दियौ जे तो मन कर लोटा से मुंह के थोपचा कऽ देतियौ हम लोटा से मुंह थोपचा कऽ लोटा से मुंह तो कचबे ताही के इलाज करावे पड़त पाई आई के खर्चा आत एहन की काज करतै माफ कऽ दिया हमरा गलती भऽ गेलै कान पकड़ै छी आइ दिन के बाद एहन गलती नहि करबै कर माफ कऽ दिया बाबू केना विश्वास करू तू जे ना कॉलेज जा तोला एको लत्ती चिंता नहीं जा कि बच्चा पर किया छल पलता है आय? जब तू यहाँ जमाना कल भागता हम कतऽ भऽ लेबै हो आय? हमहूँ ने तोले देखने देखने देखबै आ छिकने छिकबै आखिरी गलती समझ के माफ कर रहल छी लेकिन आइ के बाद एहन तरह के कोनो भी बात भेल तऽ घर में तऽ रहब नहीं हम रहब नहीं चल बेटा हमहूँ जाइ छी अपना घरे बाप रे बाप के घर में केना होइ देख लेलियै दर्शक बंधु हम कते बड़का गलती केलियै जेकि हमरा नहि करैके चाही हमर परिवार हमर बच्चा रहते हुए हमरा भाभीके साथ एना केलियै बहुत बड़ा गलती केलियै बहुत बड़ा गलती केलियै अरे भाभी तऽ माँ समान होइ छै आ देवर बेटा समान ताहि दुआरे जे है जे देवर भाभीके रिश्ता है उहे रिश्ता रहै दियौ देवर भाभीके रिश्ताके अहाँ सब खराब नहि करियौ ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती हम केली ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब कखनो नहि करब